सोना से महगा पियाज भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। कोना कऽ हम लेबै यौ, 80 रुपया देबै यौ। कोना कऽ हम लेबै, 80 रुपया देबै यौ। कोना के बनतै मुर्गा मीट? मुर्गा मीट, मुर्गा मीट। अरे सोना से महगा पियाज भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। अरे सोना सा महंगा प्याज ल लिया, ल लिया। अरे सोना सा महंगा प्याज ल लिया, ल लिया। प्याज लेबै ये, ये प्याज ले जाय जाओ ये। ये खांसी बनाओ चाहे मुर्गा बनाओ, प्याज के जरूरी पड़बे करत ये। ये प्याज ले जा जा नहीं ये। बुझहक, बुझहक, पहले प्याज हम दुकान में बेचै छलहुँ, आँय आब देखा माथा पर लऽ कऽ बेचै छी तैयो नहि बिकाइ है। ततेक महगा नहि भऽ गेलै प्याज से लोक सब लैए नहि जानै छै। आँय बुझहक, एते चिचिया चिचिया के गल्ला फाड़ि फाड़ि के चिचिया रहल छी तैयो नहि कोइ निकलै जाय जाय घर आर से। बुझह, हमरा बुझाइ प्याज खेनाइ छोड़ि देलकै की? आँय बुझा, कोनो जरूरी पड़तै तऽ प्याज तक, प्याज तऽ लैएके चाही आ से नहि लै जाय जाय। ये प्याज ले जेबै ये, ये प्याज ले जाय जाओ ये, ये प्याज सब लेबै ये, ये ले जाय जाओ ने ये। आलू का चोखा बनबै में प्याज दै में आसानी रहत। ये ले जाय जाओ प्याज ये। बुझहक, बुझहक, 25 रुपये 30 रुपये प्याज रहै छलै तऽ लोक सब दोकान में जाके खरीदै छल। आँय आब 80 रुपये प्याज भऽ गेलै तऽ लैके कोइ नामे नहि लै छै। ककरो देखै छियै कोइ नहि निकलै छै घर से। आँय सब बुझाइ घरमे पैक है कन प्याज के नाम सुनि के। मालो जाल पोसनाइ बड मेहनति छै। टाइम टेबुल के सानी देनाइ आ घास आनि आनि के रौद में वैसे दौ ओकरा, आ तब दूध देतै। सेहो दूध दै छलै बेसी आ सेहो कमि गेल एहि महीना। खेनाइए नहि होइ छै तऽ दूध नहि किया कम। ये सुनै छियै? हाँ। बाबू फोन केने छलै हन। फोन केने छलै? हाँ। किया? अबै छथिन। तऽ आबैया तऽ हम की करियै? आबैया तऽ। बाप रे, एते जोर से किया बोलै छै? बाबू अबै छै आ कहलकै हन हाँ। कोच भात खूब निमन से बना के रखेला। बाबू के हमरा कोच भात बड़ा पसंद। तऽ बना के कहलक तऽ बना के खिया दियौ, तऽ हमरा की सुनबै छी अहाँ? ये तऽ घर में प्याज नहीं है। तऽ प्याज नहीं है तऽ आनि लिअ गो ने तऽ दोकान से। हम जे प्याज लाबै ला? आँय? सब काम हमही करियै? आ तब गाय के बच्चे सनियो लगैयै, लिअ, घासो काटि के आनियै। झोरा लिअ, हाँ। 5 किलो प्याज ले लेम आ चलि आयब। केला खूब निमन सारा कोच भात बना के बाबू अबै छी। तऽ ई काम के करतै से? ई हम अपने कऽ दै छी, जाउ। तऽ कऽ के देबै खाइ लए। ठीक छै, हम जा रहल छी। ठीक है, जाउ। सानी अभी लगाबी के है? हाँ। बाप रे बा, एकरा से एगो सानी नहीं बोझाई है का। आइ देखी तहर बाबू आबितो होते आ कखनो हम काम धंधा ओरियब आ कखनो खाना बनबी से नहीं जाए। प्याज ले जाय जाय ये, ये प्याज ले जाय जाओ। बुझहक, माथा पर लऽ के पूरा गाँव बौआ गेलियै, लेकिन एहिमे से एकोटा पीस नहि बिकेलै प्याज। बुझहक केना समय हमर कटत से नहि कहि। हमरा तऽ मुश्किल भऽ गेल आ गोदाममे 2 बोरा पड़ल यऽ, ओ सड़ि रहल यऽ, की करू? आ नहि बेच के हटायब तऽ बुझियौ सबटा गलि जेतै। यौ। हाँ। कहलहुँ 2 किलो प्याज दऽ दिअ तऽ। की कहलियै? 2 किलो प्याज। 2 किलो प्याज लेबै? हाँ। बाप रे। की अहाँके नहि बुझाइ कि हम 2 किलो प्याज लऽ सकलियै? नहीं, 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 हमरा बुझाइए अहाँ बड़ घर के छी ताहि दुआरे तऽ 2 किलो प्याज लै लए एलहुँ। आइयो बड़ घर आ छोट घर की कहै छै? एगो बड़े घर के लोग प्याज खाइ है आ छोट घर के लोग प्याज नहीं खाइ नहीं, है। नहीं, नहीं, एहन कोनो आँय? बात नहीं। हम बात ई छलै कि यहाँ महगाई के दुनिया चले लेना ताहि के चलते कहि देलहुँ। कहलहुँ आँय? प्याज के रेट पता यऽ ना? रेट कथी पता होते? होते 10 रुपये 20 रुपये किलो और कितने होते, ओइसे ज्यादा थोड़ी ना हो सकले है। हे 10-20 रुपये के बात कहलहुँ ना, तऽ हाथमे झोरा पकड़ू आ ई सीधे रोड चलि जाउ बाजारे की हाटे जाइ है ई रोड ओतहि जाके 10-20 रुपये प्याज खरीद ले जाउ। ई अहाँ की बाजि रहल जाउ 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 जाउ। की बाजि रहल छै सही बात बाजि रहल छी हम आँय? अहाँके नहि पता यऽ प्याजके रेट हमरा अरे सोना से महगा एखन प्याज के रेट छै सोना से महगा की बुझै छै यहाँ अरे कते होते सोना से महंगा ये जकरा पास एक गाड़ी रहे प्याज जकरा पास गोदाम में भरल रहे प्याज उ बुझियो लाखपति छै आँय? लाखपति छै हाँ अखुनका युग में ये 100 रुपये प्याज बेचै छलियै लेकिन 20 रुपया डाउनो कऽ देलियै तैयो लोक 80 रुपये प्याज नहि लै लए चाहै छै आँय? की बुझै छियै 80 रुपए किलो प्याज भऽ गेलै तऽ अहाँके की बुझायल 10-20 रुपैआ वाला प्याज है आँय? बात करै लए आयल जाओ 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 बाजारे में खरीद लेब 10-20 रुपये प्याज अरे बाजार में केना खरीद लेबै आब अहाँ लग छी तऽ अहीं से ने लेब कहलहुँ कि एकटा प्याज दऽ दिअ एकटा प्याज हाँ एकटा प्याज मार पाइ आइए अखन तक कहलियै 2 किलो प्याज लेब अखन कहै छै एकेटा आब प्याज की करबै एते महग जे भऽ गेलै तऽ केना लोक खरीदतै आ कोनो तरकारी के पता चलतै कि प्याज देलियै या नहि देलियै बस खाली एगो प्याज ओहिमे डुबेबै पानी में आ सब्जी में डाल देबै अच्छा से बात हाँ छै अच्छा इहे प्याज खाली पानी में डाल डाल के 10 दिन 15 दिन चलावे के है ओ हाँ लिया ना तऽ लिया लिया एगो एकटा। प्याज कते के पड़तै अरे 10 रुपये पीस पर है एगो प्याज 10 रुपये हाँ 10टा प्याज के 100 रुपया भेलै लिया यो बड़का दिया ना है कितनी टाका दै छी अरे ओना केना के अहाँ लेबै तऽ लिअ नहि तऽ जाउ ओ से छोट मिलत बात करै लए आयल हन बुझियौ यो बा कते महंगाई भऽ गेलै प्याज केना नहि महगाई लिअ, हेतै 10 ये? रुपैआ। केना नहि हेतै लाउ जाउ जाउ आब आब जाउ कहलहुँ जाउ। की ओ 10 रुपया दऽ दिअ हम अहाँके बिहान पाइ दऽ देब ए गेलू कि नहि गेलू एतऽ से बड़ चुप, लेकिन हे हर हे भाग। बात करैया हमरा ने हमरा लग ने बात करू अहाँ डले प्याजो कहि लऽ दै लेलक छी। आ प्याज लऽ के आ तकर बाद कहै कन दऽ दिअ ने 10 रुपैआ बात करै लए बुझ केहन मौगी छलै एलै ने एलै धरफड़ाएले आ कहै छलै 2 किलो प्याज हमरा दऽ दिअ हैं, आ जब रेट पता चललै तकर बाद यौ मालिक प्याज नहि के छलै ओ प्याज लिखे छलै हाँ। आउ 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 वाह 5 बहुत किलो नहि के छलै 5 किलो प्याज लेबै ओ यौ बाप रे बाप की बात छै यौ सरकार अहाँ 5 किलो प्याज लै लए तैयार भऽ गेलियै ए की कहू हमरा ससुरारि से ने हाँ। ससुर जी आबि रहल छै ओ सासुर से ससुर आबि हाँ। रहल यऽ नहि ओकर फरमाइश छै हाँ। कोच आ भात खेतै ओ प्याज के कचरी बना के ओकरा जला के देबै हाँ, ने हाँ, हाँ, ओ, कच भात खाय के हाँ, बड़ शौक बड़ है शौक छै हमरा ससुर अच्छा जी के 5 किलो दऽ दै छी की कहू सरकार हाँ माथा पर लऽ के ई 3 किलो प्याज पूरा गाँव बौएलियै से नहि बिकेलै आँय अहाँ एकाएक कहै छियै 5 किलो हमरा प्याज दऽ दै लए बहुत बड़का बात कहि देलहुँ अहाँ तऽ आ देखियौ आबै छै ससुर जी तऽ कनि बढ़िआँ जे ओकरा खिएबै पिएबै यौ हँ हँ खियाउ खियाउ कहलहुँ हाँ। प्याज के भाव पता यऽ ने हमरा तऽ भाव नहि पड़ैया पता ए बड़ पता छलै 10 रुपए 20 रुपए किलो दै छलै 10-20 रुपए तब केना दै चल छलै चल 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 उठू कहलहुँ हाँ एने कोन दिशा छै उत्तर एने उत्तर नहि छै यौ सरकार पूरब हाँ आ एने कोन छै एने पश्चिम ए सरकार पश्चिम एम्हर भेलै जाओ पश्चिम तरह के रोड जे जाइ है हाँ। उ सोझे चलि जाइ है पेठिया तरफ या बाजार तरफ चलि जाओ ओतै 10-20 रुपये प्याज मिलत अहाँ लऽ लेब ओतै जाओ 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 ई की बाजि रहल छै यौ अरे सही बात बाजि रहल छै भाई साहब की बात बुझै छियै यहाँ आँय अरे प्याज 10-20 रुपये बिकाइ है आँय महगाई के दुनिया एलै महगाई के दुनिया यौ एहि समय में तऽ लोग प्याज खाइ से डरै छै आँय पूरा माथ पर बौआ के आ पूरा बौएलो गाँव एकटा प्याज बिकेबे नहि केलक अहाँ बुझै छियै की तऽ एहन महगाई में जल्दी बिकायत अहाँके आँय नहि पता हैत अहाँके यौ ततेक महगा प्याज भऽ गेलै हाँ। बाप रे बाप 100 रुपैआ प्याज बेचलियै जब नहि बिकै छल 100 रुपैआ प्याज गलै लगै छलै तकर बाद 20 रुपैआ डाउनो कऽ देलियै कहलियै 80 रुपैआ बिका जेतै से नहि बिका रहल छै की कहू 80 रुपैआ प्याज है एखन आब तऽ हमरा किछु नहि फुराबै की करू नहि करू से लेबै 80 रुपैआ 5 किलो तोल दू बोरा हम मंगैयै बोरा ना, ना, एखन हमरा से ये एगो पीस दऽ दिअ हमरा एगो पीस हाँ मारब भाइ अयो अखन ते कहलियै 5 किलो हमरा दिअ अखन ते कहै छै एकेटा पीस दिअ एगो पीस एगो प्याज से अहाँके कच भात बनि जायत देखियौ बेसन के कचरी बनेबै, एकरा खाली डकावटी में रखबै ससुर जी के। अरे तोरी भाई, बड़ा एकदम चलाक छी अहाँ। तऽ की करबै तऽ? ई मतलब प्याज के देखावट के लिए राखबै? हँ हँ, हमे प्याजो देने छी। कच भात जे बनेबै ओ बेसने के आ गब के? हँ हँ, अगबे के बनेबै, की करबै तऽ? जाउ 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 जाउ, लिअ लिअ, देखाइए के यहाँ से नंबर दऽ दिअ ने, कनि देखबो करतै ससुर जी तऽ कहतै। तोरी भला के नहि तऽ लिअ जाउ, देखे के संतोष बान्हब। तऽ जाउ। की करबै तऽ? ठीक छै, जाइ छी। बाप रे बाप, केहन समय जुग चलि एलै। आँय, ओ मौगी आयल छलै से कहलकै हमरा 2 किलो दिअ पहिले। आँय, आ जब भाव ओकरा पता चलै, रेट पता चलै प्याजके, तकर बाद कहै 10 रुपैआ लिअ, एकेटा पीस दिअ। बुझह, आँय बुझह भाइ, केहन जुग समय चलि एलै। ओकरासँ पुछलियै ये एगो प्याज से भऽ जायत? तऽ कहलकै तरकारीमे डुबेबै आ सोझे निकालि कऽ बाहर राखि देबै, तरकारी थोड़बे देखै लए जेतै। आ ई भाय साहब आयल छलै तऽ कहलकै 5 किलो हमरा प्याज दिअ, कच भात बनेबै हम अपना ससुर लए। आँय, आ एगो प्याज तकर बाद लऽ कऽ भागि गेलै। आँय, जब रेट पता चललै तऽ बुझहक दिन दुनिया केहन चलि एलै। बाप रे बाप। कोइ बात नहि, कनाहितो एक कोटाके बिका जेतै तऽ नीक रहतै, किया तऽ गलि रहल है प्याज, गलि रहल है। देखै छह, ये प्याज लेबै ये? एक जुग जे मर्दबा के भेजलिए बाजार प्याज लाबेला, जब भी तक नहीं अलै। हमर बाबू तऽ आबिते होते। आय कखन हम बनबै कच भात? बना के धऽ देलियै। आ ई हम की करू, बेसन जब घोरि रहल छी, एहिमे प्याज देबै तब ने गरगर होतै, तब ने कच बनबै। अभी तक कोई था पता नहीं, पता नहीं कैसे ओकरा पास दिमाग है कि लोग दौड़ल गेला दौड़ल आयल, से तो ओकरा में कोई गुण नहीं है कन। कहाँ गेलियै? की ये? कते बाजै छियै? प्याज ले लिया। हँ। कहाँ है प्याज? हे लिअ ने, लिअ, प्याज नहि छै? देखियौ देखियौ प्याज। गई दैया के दैया, अहाँके तऽ हम कहली 5 किलो लाबे तऽ एगो प्याज ले से कोच बनता? 5 किलो आनै छै, 5 किलो महगा कते जे से मालूम है? 10 रुपया के एगो पीस देलकै। 10 रुपया के एगो पीस देलकै? हाँ। या किया झूठ बोलै छी कि हमर बाबू अबै तैं अहाँके जरन पड़ि गेल? हमरा किया जलन पड़ल? महगा छै तऽ की करबै? प्याज खाली डखाती में राखू आ नहीं ते कोच बना के खिया देबै जादे भंसिया। अहाँ अपने हाथे बनाउ कोच बगैर प्याज के बनाउ अहाँ ना। कथी ला छियै? सब चीज बन जेतै, बनबै ला चाहतै तऽ बनतै नहि की? हे भगवान, ओहिमे प्याज काटि के देबै तऽ ओकरा सनबै, तऽ सन के छानबै तब ने कोच भात बनबै। महगिया ने तते महगा प्याज दे जाइ छै, एगो खाली डखाती ला रखल जेतै, ओनाहिते बना के खियाल जेतै, थोड़े पकड़ लेतै एमे की ये देल छै, हम नहि तऽ देल छै। ऐसन वाला कोच कहियो नहि बनेने छलियै। हम फेंक दै छियै, हम नहि बनबै। कथी फेंक दै छियै? फेंक दै फेंकै छियै। छै? फेंकबै नहि तऽ फेंकै ला जाइया? सबसे गिरल पड़ल हमरे बाबू है। आँय, सबसे गिरल पड़ल है जे खाली देखियौ तऽ ई बेसन के केहन कचरी होतै, केहन हम कहै छियै कचरी गिरल होतै, है? आँय? आँय? ससुर जी गिरल छै हम कहै छियै? अपने जे जाइ छियै हमरा घरे तऽ हमर बाबू कहते खस्सी के मीट मंगा दैया, तरुआ बना दैया, पापड़ छानि दैया, दालि भात बना दैया, आ यहाँ हमरा बाबू लागी प्याज नहि लेलियै एगो प्याज। ई प्याज, ई प्याज से कथी होय वाला है? आँय? हो जेतै, सब चीज भऽ जेतै, महगा छै तऽ की करबै? तऽ हमर बाबू कहियो अबै नहि छै आ 12 बरिस पर अबै छै तऽ ओहो कहलकै कच भात बना कऽ रखला, सेहो अहाँ ओकरा शौख में पानी डाल देलियै। आँय? बहुत दिन के बाद अपना बेटी ओतऽ जा रहली हन, बेचारी से मिलला जे है, भेंट केला बहुत दिन भऽ गेलै। ओनाहितो फुर्सत नहि हमरा भेटै छलका, कियाकि अखनी धान रोपनी के समय चलि रहलै हन। सब किसान अपन अपन खेत में धान रोपबा लेलकै आ हमर जे किछु रोपेले है ना किछु बाकिए है। आँय, ताहि दुआरे बेटी कतऽ जा रहली हन। ओनाहितो फोन कऽ कऽ बेटीके कहि देलियनि कि दाइ, तोरा हाथके जे है भात आ कच खेला बहुत दिन भऽ गेलै, ताहि दुआरे तू बना कऽ रखी है, हम आ रहल छियौ तऽ कचे भात खेबौ। कढ़ी तऽ हम बना लेलियै, एको गो कचरी एहिमे देखाइ छै? आँय बाबू, पुछतै कचरी कहाँ है तऽ की कहबै? कथी के कहबै? कच भात बना कऽ रखलियै। ओने कहबै नहि तऽ गलि गेलै तऽ अपने दुनू गोरा ने बुझै गलि छियै। गेलै? प्याज तऽ देबे नहि करै तऽ गलि केना गेलै? आँय? ओ ज्ञान करे जा दे बुझैया। दाइ छै गै दाइ। बाबू, एतऽ जानि कतऽ लगा देलhu हो? भोरे से इंतजार करै छियै। बुझा। गोर लगै छियै। गे, पैदले नहि अबै छै ओते दूर से? आँय? आ कि टेम्पू उम्पू नहि मिलला? नहि नहि, हम तऽ सवारी कटा कऽ नहि अबै छी का, बिना मतलब के 100 रुपया खर्चा करबै से किया? पानि दियौ ने। अले बाबू, पानि पिया। बुझा बुझा, हम बैठे ला नहीं एलियो। हमर चटिया हाथ धोबौ आ चटिया हम खाना पर बैसबौ का। हाँ, तऽ पहिले जा, पानी पानी ला। पी ला ना तऽ खाना पानी। निकालै छियै ला। खाना निकाल, खाना निकाल। बुझा। पानी पिए ना। ए कोच भात के चलते जे है हम घर पर खाना नहीं खेलिए वहां, आ तोर माय कहै छलै जे खा लिया ना, खा लिया ना, आ ताहि दुआरे नहीं खेलिए। अच्छा ठीक है, निकाल के लाबै छियै हम। ताहि दुआरे हम जे है हाथ धोबो आ छत्ते खाना पर बैठबो। बाबू तऽ हमरा कहलकै कच भात खबै, ई देखू तऽ ई हम तऽ बेसन के कढ़ी बना देलियै। बाबूजी हमर पूछते जे कच कहाँ है, तब हम कोन जवाब देबी? ओहि मर्दबे के नाम लगा देबी के। बाबू आब खा। बैसू बाबूजी, बैसू। हाँ खा, आ ये पानी दियौ ने ये। बहुत दिन जे है तोरा हाथ के जे है कच खेला भऽ गेल छल हमरा, कच भात बुझले। ओहि से तब हम के प्रेम से बनेलियै कच भात। तें दुआरे अबे से पहिले हम तोरा फोन कऽ देने छलियौ का कि दाइ बना के तोरा रखिहे कच फरमाइशी भात। खाना बना देलक। ले मान। हाँ। बुझियौ आइयो गाल किया अहाँके चोटै गेल हन का? आँय बुझाइ फेर अहाँ गाना पी रहलियै हन की? ए बंदूक तऽ हरदम भरल रहै छै। हाँ। आ तुरंत मारलू, कोई ने कोई आयल तऽ हरदम पचपच बुझियौ। होगाइते रहै। हम्म? ई नहि कि गांजा पीते पीते जे है आर के सुपारी खराब भऽ जाय। ए से क्या दैयौ, सुपारी खराब भऽ जाइ छै। बुझियौ, हम्म? एते गांजा किया पियै छी, शरीर खराब भऽ जायत। ध्यान दियौ शरीर पर। की कहू, मगर छोड़ले नहि जाइ छै, नहि पीबै तऽ जीबो नहि करबै। अरे तोरी दाइ। हाँ बाबू। बुझ गे, खाली करी है एहिमे आ कच कहाँ गेलै? आँय प्याज वाला कच कहाँ है? अब तो ही नंबर दबा जवाब दै छी ने जवाब, तोरा के डर होइ छै? बुझियौ बुझियौ। की बाबूजी, ओहिमे गलि गेलै। यौ कथी गलि गेलै? प्याज गलि नहि जेतै से कहू। हमरा यहाँ सिखाबै छी? कथी हमरा हमरा सिखाबै छी? आँय देखियौ तऽ ई खाली अहाँ कढ़ी बना देलियै हन आ एहिमे कच के कोनो दरद से नहि है का? की कहू बाबूजी, अहाँके भाई के बेटी तना बने न सब पूरा के घोट देलक। हमरा यहाँ सिखबै छियो? आँय कथी की सिखबै आ तऽ छी? प्याज के दरद से ने कहै छै जे गलि गेलै आ घोटा गेलै। आँय ना तऽ प्याज बाबूजी के विश्वास नहि होइ छै, प्याज नहि देबै। विश्वास केना होतै, अहाँ देबे नहि हे केलियै। देखियौ देखियौ प्याज देखियौ छै ने प्याज। ला ला। हे हे हे, ई सब नहि ने करियौ। जा जा खा दियौ रे, यौ काटि के यौ। हे देखियौ ने अहाँ छै, ई जेना डुमा देलियै। हाँ हाँ। ई रस पी लेबै तऽ प्याज के स्वाद आबि जेतै। नहीं बोझा आइयो रस में प्याज डुबा के राखि लेलियै प्याज आ कहै छै रस पी लेबै हम। आँय तऽ आओर की? अरे ओकरा काटि के खेबै तब ने ओकर स्वाद बुझेबै। तते महगा छै से नहि कहै, आ नहि के हम सब्जी सब बनबै छियै आ नहि तऽ डुबा देलहुँ आ पानि दऽ देलहुँ, बस आइ भऽ गेलै। ओ तऽ ई प्याज के सब्जी में डुबा के आ फेर ई प्याज निकालै छै बाहर? हाँ। बुझियौ से किया यौ? एक हफ्ता चलबै छै प्याज के। बुझियौ कते महगा छै से नहि यऽ मालूम। हम अहाँके पास नहि रहब। लिया लिया यहाँ अपन खाना। भाग, ए, भाग। खा ला ना। नहीं नहीं नहीं, हटाओ हटाओ। बुझियौ नाम ला यहाँ बजली, नाम ला बजली यहाँ। आँय ए प्याज लेबै यौ भाई साहब? ये प्याज वाला इधर आओ। यौ कच भात केहन लागल यौ भाई साहब? यौ कथी कच भात नीक लागल? आँय हम अपना बेटी के खेई दुआरे कहे रहे बना के रखे ला कच भात, बुझलियै? की भेल की आ भेल? से ई लेमहनमा की केलकै, महगाई के चलते एको गो प्याजे नहि में देलकै का। बुझियौ आँय? बुझियौ, अरे कतऽ से देतै बेचारा? एगो प्याज तऽ हमरा लग से लैये के आयल छलै, कहाँ से देत कच में प्याज? यौ भाई साहब ई सबटा प्याज दऽ दियौ, तऽ दऽ दियौ, टोकरी उठा के दऽ दियौ। एकरा बुझाउ औकात नहि लेमहनमा के। आइ हटि कराउ। बुझलियै औकात नहि हमर बाबू है सबटा देलक जे ने। प्याज अहाँके हम दऽ दू हाँ। से अहाँके प्याज के भाव पता यऽ पहिले? भाव पता किया नहीं रहता यो? आँय लोहा टीना के बराबरी में प्याज दै है लोग, लोहा टीना के बराबरी में। ओहो, उ समय जुग गेलै यौ सरकार। हाँ। आब केहन समय जुग छै बुझियौ, सोना के भाव में प्याज बिकाइ छै। सोना के भाव में? हाँ। हाय ई कहिया से भऽ गेलै यौ? ई कहिया से भऽ गेलै? कहिया से भेलै, जहिया से यहाँ देखियौ तहिया आइ से। तक नहि बुझलियै जे प्याज एते महंगा होतै का। आँय कते दाम है, कते दाम है करी? कते दाम छै? 100 रुपया किलो। 100 रुपये? 5 किलो के 500 रुपया लागत। बाप रे। हाँ। 100 रुपया किलो प्याज भऽ गेलै। आँय आ 5 किलो के 500। बुझक बुझक। हम्म? लेबै यौ सरकार, लेबै? ए सरकार रह दियौ रह दियौ, प्याज ठीक है महंगा है का। बुझियौ ओ। ई तऽ सोनो से महंगा प्याज भऽ गेलै, सोनो से महंगा। एम्हर देखलियै केना प्याज छै? के भाव ई ये सुनि ई प्याज केना दियौ? ला नहीं। हम की खेबै तऽ? ला, ना ला। ना ना ना, प्याज। हम केना फेर स्वाद बुझबै? यौ हमहूँ ना, ना, अपना ना। घर पर की करबै, तरकारी जखने बनेबै ने तऽ पानी में ना कऽ डुबा कऽ आ ओ पानी जे है तरकारी में धऽ देबै आ प्याज के राखि तऽ लेबै। हम की खेबै? हमरा दऽ दियौ बाबूजी। नहीं नहीं नहीं। नहीं, की करै छी? बड़ दऽ दियौ। महंगा है, लऽ जा दिया प्याज। कथी बाजै छी यौ? नहीं नहीं, जा दिया जा दिया। देख। इहो छीन के बेटी ससुर जी लग हम जाइ छियौ दाइ। बाबू खा ले ना। नहि नहि, हम जाइ छियौ का। देखी। जाइ छियौ। बुझियौ बुझियौ दर्शक बंधु, आँय आइ तक जे प्याजके महंगाईके बारेमे अहाँ सबके पता छल आँय, आ से देखियौ सोनो से महंगा प्याज भऽ गेलै। आ ओ महंगाईके चलते हमर लम्हनमा की केलकै जे ठीकसँ कचरी नहि बनेलकै प्याज दऽ कऽ, खाली कढ़ीके घोरि कऽ आ गड़का देलकै। बुझियौ आँय, आ कहलकै एहि प्याजके एक सप्ताह चलेबै, खाली तरकारीमे डुबा कऽ प्याजके निकालि लिएके। बुझियौ एना एना बात होइ है का, एना एना बात होइ है। हूँ? जे नहि कबे कराबे सरकारबा, जे नहि कराबे, सब चीज बुझियौ महंगा भऽ गेलै। इधर प्याज महंगा भऽ गेलै, उधर पेट्रोल महंगा भऽ गेलै, इधर जे मोबाइलमे रिचार्ज कराबै से महंगा भऽ गेलै। अभी सरकार की करतै की नहि से नहि जाय, एहिमे गरीब मरि रहलै हन।